नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी हम सब समय सांदर्भिक बातचीत लक कार्यक्रम में उपस्थित रहे छी। मुखियापट्टी मुसरनिया गांव पालिका में सब दिन बुझित हैब जे विवाद चरकल रहैत अछि, विवाद गांव पालिका से चिनाइत अछि, किछ ने किछ ओहिठाम विवाद रहबेटा करैत अछि। फेर से अखन एकटा बर्थिंग सेंटर के लक जे छै से विवाद उत्पन्न भ चुकल अछि। ताहि के विषय में हम सब मुखियापट्टी मुसरनिया गांव पालिका अध्यक्ष जय कुमार यादव जी के बजेने छे, उनका साथ बातचीत करबे। अपने के स्वागत है प्रमुख जी। धन्यवाद। बर्थिंग सेंटर के ई जे बंद होबाक विषय में देख रहल छी जे ओहिठाम विवाद भेल छै, की छै? अब अहाँके बर्थिंग सेंटर के विवाद ठीक छै। सबसे पहले तो अहाँ कहली कि बारंबार विवादित जगह के रूप में चिन्हल जाय छै, ऐसा नहीं छै। कुछ लोग, कुछ व्यक्ति, कुछ पार्टी के जन प्रतिनिधि सब ओहि पालिका के नाम बदनाम करे के लायक मात्र। हम की कहली, हमर लड़ाई छै, वो पालिका सबसे बेस्ट पालिका छै, सबसे बढ़िया पालिका छै आ कम विवाद होए वाला पालिका वह छै। लेकिन कुछ प्रतिनिधि बीच बीच में 2 महीना 4 महीना 6 महीना पर एकर एक सूचना प्रवाह करे के लागी एक मीडिया में, सोशल मीडिया में मुखियापट्टी मुसरनिया गांव पालिका के नाम बदनाम करे के लागी एहन काम सब कर देते। अब हम सब प्रवेश करी बर्थिंग सेंटर के विषय में। बर्थिंग सेंटर हम सब अभी हॉस्पिटल बहराबेला स्वास्थ्य चौकी के लक्ष्मीपुर टोल के एहि साइड में आके रियाही बाजार के नजदीक में आके पहले से हेल्थ पोस्ट चले छले। ओतो हेल्थ पोस्ट छले, वार्ड नंबर 6 के हेल्थ पोस्ट छले। पहले से तो 5-6 एक जगह छले, लेकिन गावी से टुकड़ेला के वार्डा में टुकड़ेला के कारण से अभी आधारभूत हम सब 5 नंबर के बहरा में खोल देने छे और ये हेल्थ पोस्ट चले छले। देश में भर में एगो की छे कि एगो बर्थिंग सेंटर कम से कम एगो पालिका में होना चाहिए, गांव पालिका स्तर के छे तो एगो बर्थिंग सेंटर हो सके कहियो खोल सके छे, लेकिन एगो कंपलसरी चाहिए। ताकि बर्थिंग सेंटर आ 15 बेड हॉस्पिटल के संरचना निर्माण करब में पहले के सरकार आके पहले के स्थानीय तह में जो जीतल रहे सरकार से उ सब प्रतिनिधि से एगो निर्णय केने चले। निर्णय की केने चले कि साबिक के बहराबेला में एगो हॉस्पिटल बनाए, तुलसियाही जबदी में एगो गांव पालिका भवन बनाए, उ सब निर्णय केने चले। तो हम एली तो हम कहली अब निर्णय केने से करबी तो फिर एगो विवाद के हुई मत। और सारा पब्लिक के तो सबके सुविधा हमारा गाँव में होए से सबके मानसिकता रहे थे। तो हम सब आके पूर्व मेयर के भैया के फोन के लिए जे जमीन में अभी बर्थिंग सेंटर निर्माण करने हैं और 15 बेड अस्पताल के जे एगो जमीन में लेआउट करने चले, DPR तैयार करने चले, वो जमीन कुट्टी के जमीन निकल गए, नेपाल सरकार के जमीन नहीं रहा है। कुट्टी के कोई आदमी उखर भोग चलन करे वाला आदमी लीगल रूप से अभी नहीं चले। लीज प्रक्रिया में ओकर बहुत सारे समस्या देख लिए। फोन केला के बाद वो कहल के हमारा कोनो कागज नहीं है, हम कोनो कागज दिए से समर्थ छे। आके वो ये जे अभी उ सब कही हम बर्थिंग सेंटर चलावे ला चली एक रूम बनेने, बजट विनियोजन बर्थिंग सेंटर के कहने है ते, लेकिन वो तो बर्थिंग सेंटर एकटा बर्थिंग नहीं करेल के न अपना अवधि में 5 वर्ष में अभी तक नहीं भेले। आई वर्ष यो थपला के बाद अभी बर्थिंग सेंटर पूर्ण रूप से संचालन नहीं भेले। आके कोविड के समय में कोविड व्यवस्थापन केंद्र के ये खोल के बात रहे, वही के दौरान आके स्थानीय तौर से ही सामान खरीदारी भेल छले। वो सामान वो तो ऑक्सीजन लगाए के कुछ सामान, बेसी सामानों नहीं छे, ऑक्सीजन लगाए के कुछ सामान वो तो छले। अभी हम सब 24 घंटा प्राथमिक उपचार केंद्र कही के पूर्ण रूप से खुला नहीं भेला हॉस्पिटल के बावजूद प्राथमिक रूप से आके 24 घंटा संचालन के लिए वो हॉस्पिटल आके जे बहराबेला वार्ड नंबर 6 में छे वो सुविधा मेडिकल फसल सो संचालन के लिए और प्रस्तावित हुए बर्थिंग सेंटर आ 15 बेड के अस्पताल पूर्ण रूप से संचालन करे में अभी 1-2 महीना अभी और लागल वाला है। तो अभी प्राथमिक उपचार 24 घंटा कह के खोलिए। खोलला के बाद हम सब एगो दोसर पालिका में जाए के रहे, वही पालिका में जाए से पहले ऑफिस में हम कर्मचारी के नगर प्रहरी के आ कर्मचारी कहली कि वो तो पड़ल ऑक्सीजन सिलेंडर आ कुछ बेड आ टेबुल सब अतः आन के राख दिएला, एहि दुआरे कि वो पालिका के सामान है। चलि गेलियै हम सब। चलि गेला के बाद कहलकै रोकि देलकै, ओहिके रोकि देला के बाद कथी भेलै कि हम सब कहलियै ठीक है सामान रोको, सामान रोकि के अहाँ राखू, नहीं आबऽ दियौ, लेकिन नगर प्रहरी के और गाड़ी के और कर्मचारी के बंदी नहीं बनियो अहाँ। पुलिस के भी हम खबर केलिए, प्रोग्रामा के सही साहब के, बहरा वाला चौकी के सही साहब के, सबसे निरंतर संपर्क केला के बावजूद भी अहाँके उ सब साँझ तोरी ट्रैक्टर गाड़ी नहीं छोड़े के लागी, विवाद करे के लागी तैयार हो। साँझ में अहाँके ट्रैक्टर छोड़ल गए, ताहि बाद गाड़ी सब प्रहरी लली वहाँ से, प्रहरी हमरा सबके जिम्मा रात में दिलके। दोसर नंबर बात, वो तो बर्थिंग सेंटर में बिहान भेले 1 बजे के दिन में छलफल के टाइम प्रहरी बनेने छले उनका सबके, जे अहाँ सब 1 बजे आओ छलफल करा दो। तो हम सब, हम सुख, हमरा सबके नहीं बोलल के तभी के अहाँ के 1 बजे आवे के। एताने के 1 बजे में हमरा सबके फोन आवे थे प्रहरी चौकी से। आगे से जानकारी अपने सबके रहे। सब चीज जानकारी भेल रहे, लेकिन अपने में से क्यों नहीं जैसे जे मेल पहले हमर बात सुनता। आगे हमरा जानकारी 1 बजे मीटिंग है तो 12 बजे 11 बजे फोन होले, अहाँ के कोनो प्रतिनिधि के पठा देवे, अहाँ नहीं है, अहाँ सेफ नहीं छे, प्रहरी के अनुसार से हम बोले छे, अहाँ नहीं आए वहाँ अबीते तो विवाद के अवस्था चरकते, अहाँ के आबला हम नहीं कहे छे। हम कहले हमर उपाध्यक्ष और भूगोल के हिसाब से तुलसी है जब्दी के महिला उतार नहीं जते वन माहौल में, प्रशासकीय अधिकृत हुए लपेटा पोरा नहीं जाते, वो जागीर छोड़ देते, सरवा करा के दोसर जगह चल जाते, लेकिन वो विवाद वाला जगह में नहीं जाते। अहूँ जन कर्मचारी कते डरपोक होते हैं, कर्मचारी वास्तव में केला वही उलझन में पड़ जाते। हम अहाँ के फोन करके कहली हम अबै छी, तहाँ नहीं हो, अहाँ आबे तो विवाद है तो स्थिति तनावग्रस्त है। हम कहली अहाँ के सुरक्षा के गारंटी दियो, हम जनकपुर से अबै छी, प्रहरी दिए पड़े। 5 मिनट में देखे छे तो वो तो 24 घंटे हॉस्पिटल जे में चलबै छे, ते में जाके घुस गेल सब, बिरामी सबके गाड़ी गर्दन करैत, वो एक स्वास्थ्यकर्मी के गाड़ी गर्दन करैत है, कर्मचारी के गाड़ी देत है, निर्माण हो रहा है वो लेबर सबके गाड़ी देत है, पूर्व नियर लगायत के ओकर आदमी सब नेपाली कांग्रेस एमाले दुनू मिले के गेल छल, गाली गलौज हो रहा है तो हम सब लाइव में देखली, ऐसे गाली गलौज हो रहा। ओहिसे पहले हमरा सब सही साहब कहने छल कि लिख के एगो पठा दू कि हम सब फलना दिन बैठब से, वो लिख के पठा देलू, लिखित रूप से सही करके पठा देलू। नहीं मानने वाला तब साँझ में कार्यपालिका के बैठक बैठ के ये 2 दिन से हमारा सभी कर्मचारी के ऊपर कर रहा दमन, 2 दिन से कर रहा अहाँ के अत्याचार, 2 दिन से कर रहा व्यवहार बढ़िया नहीं, और कर्मचारी के लोग के ही तो हम काम करबे, जनप्रतिनिधि तो अपने काम करे वाला तो नहीं छे। आब हमर कर्मचारी के मनोबल गिराबऽ के, कर्मचारी के काम करे के वातावरण नहीं हो सृजना होय के, और प्रहरी द्वारा कोनो किस्म के संरक्षण नहीं करे के अवस्था में हम सब पिंड कर। ई बर्थिंग सेंटर अखन बंद भेला सँ ऐसा स्वास्थ्य क्षेत्र में प्रभाव पड़ले कि नहीं पड़ले? अभी वो बर्थिंग सेंटर नहीं, अभी हॉस्पिटल बंद होले तो प्रभावे प्रभावे। डेली के 10,000 के दवाई पब्लिक के बेची छले दवाई वहाँ दवाई दुकान में सुविधा मेडिकल, वो बाहर के 20,000 के दवाई छे। 10,000 रुपया तो प्रत्येक दिन जनता के घाटा भेले। स्वास्थ्य में दुनिया के प्राइवेट क्लिनिक में ओवरडोज के शिकार हो पड़ रहा है। पूर्व मेयर के अपने दामाद के दुकान फेलुअर होए के स्थिति में बढ़िया बाजार पर हो गए, ताहि दुआरे ये अवस्था कर रहा है। अहाँ के ओकर दवाई दुकान है, इलीगल रूप से पूरे जेनरिक सामान बेच रहा है, ओकरा कमाई होइ छलै। आब डेली के अहाँ के 20,000 30,000 के दवाई बेचैत है तो 10,000 रुपया तो कमाई होइत है, दवाई में बेनिफिट है। और हम सब 10% मात्र मुनाफा लेके वो सुलभ औषधि पोषण में दे दे छलियै। जे इंजेक्शन के दवा दाम 100 रुपया ओकरा हम 40 रुपया में दे दे छलियै, और 98 प्रकार के औषधि फ्री में दऽ दै छलियै। तऽ अहाँके ओकर दवाई दुकान तो बैठे बैठे के तगार पर छलै। अहाँके ओहि हिसाब से एकरा सबके कोनो मुद्दा नहि छै, बस ई हॉस्पिटल नहीं चलो, पब्लिक एहिए से सेवा नहीं लो, हमरा सबके प्राइवेटे हमर दामाद के दुकान में ही लो, और वजह से हमर भरण पोषण और परिवार के चलो अथी भरण पोषण। एठाम मेयर और जे मेयर पूर्व मेयर अखन अपने जे निवर्तमान मेयर आ तकर बाद एक जे मेयर के प्रत्याशी ई बीच में जे जेना देखऽ में लागि रहल छै अथवा सुनऽ में जेना आबि रहल छै कि तीनटा के बीच में ओहिठाम के जनता पिचा रहल छै। हाँ नहीं बुझल चानन जी, हम एगो इंटरव्यू में आके और कहने छलियै 60% खर्च करे वाला पालिका अभी बहुत मुखिया पट्टी अखारे बजट के विरुद्ध में काम कर रहा है। हम सब लक्ष्य लेने थे बैसाख तोरी में 100% खर्च करते, अगाड़ी साल भी बहुत बढ़िया प्रगति हमारे सबके विकास की, एहि साल भी बहुत बढ़िया है। अब हम सब 40% खर्च मात्रे करबे तो हमारे सबके 100% खर्च, वो 40% खर्च के एग्रीमेंट हो चुकल, काम 40% ओवर हो रहा, हमारे सबके काम अगाड़ी बढ़ गए। मात्रे अहाँके ओ इंटरव्यू में कहने छलियै मुखिया पट्टी के ई सब बदनाम करे के लागी, मुखिया पट्टी बदनाम बने के गाँवपालिका अध्यक्ष बदनाम। ओया के पब्लिक के बेनिफिट के बात कहबे तो 3 टा एम्बुलेंस छै, 1000 रुपया में जनकपुर अबै छै। पालिका भर के कोनो जगह से वही हॉस्पिटल तोरी जो तो फ्री में जाए छल। अभी हॉस्पिटल एम्बुलेंस ड्राइवर को दिन खेलहार लके एम्बुलेंस तोड़ फोड़ के कोशिश करके चाबी एम्बुलेंस ड्राइवर बुझा देने छे, हम नहीं चलाए एम्बुलेंस, हम सुरक्षित नहीं छे। अगर अभी दुर्घटना होती, घटना होती मुखिया पट्टी में, तेकर जिम्मेवारी के लेते? पब्लिक हमरा कारण से नहीं पहचान रही, पब्लिक बुझ रही हम इंफ्रास्ट्रक्चर कारण से Nepali communist party, Nekapa UML party, Nekapa माओवादी पार्टी, नेकपा एस पार्टी, जते भी सामंतीवादी सोच के हुए के पार्टी के लोग सब हुए, उ पार्टी वाला ई जसपा के मधेशवादी दल से जीतल, एकर प्रशासन में पकड़ने, एकर अहाँ के ऊपर से कोनो पावर नहीं, इस चीज के बेनिफिट उठा के प्रशासन के प्रेशराइज करके अब ये पालिका पार्टीगत से अपनी सहानुभूति नहीं पाबि रहल छै, लेकिन उनके जनता के केहन सहानुभूति पाबि रहल छै? एकदम। जनता से केहन? से अहाँ देख सकै छी ने, दुनू पार्टी के जोड़ के 100 आदमी नहीं पुगैत। देखियौ पूरे शक्ति लगाबैत जनता हमरा जुड़े, सरकार के जुड़े, हैंड पाइप घर घर में दऽ रहल छै, खेत खेत में बोर्डिंग दऽ रहल छै, हरेक स्कूल बना रहल छै, हरेक स्कूल में पढ़ाई बढ़िया से हो रहल है, हॉस्पिटल में इलाज बढ़िया से हो रहल है, एम्बुलेंस के सुविधा छै, कृषि रोड बन रहल छै, कृषि विद्युतीकरण हो रहल छै, इतना बेटर पालिका छै। तऽ एकटा विद्यालय के सेहो एकटा गुनासो छै ओहिठाम के, जे राष्ट्रीय प्रमुख विद्यालय बेरिया कहि कऽ छै, ओहिठाम के जे तल सेहो अपने रोकने छै, शिक्षक झन सिखा के, ताहि पर से खाजा भत्ता सेहो छै रोकल गेल छै, ओ सब नहि पाबि रहल छथिन, से की कारण छै? अब अहाँके कहि दै छी, Beriya school private company limited Ram Saroj Yadav विधायक जी के गाँव बाँटि लेने छै, सब स्कूल बाँटि लेने छै, ई हमर स्कूल छै, एहिमे बनऽ देबू तऽ बनऽ देबू, नहि बनऽ देबू तऽ नहि बनऽ। कोइ ओ स्कूल के कहते हम मेयर के गाँव में छी, हमर ई स्कूल छै, ऐसा नहीं होते ना। प्राइवेट कंपनी लिमिटेड तो नहीं है। ओकर अहाँके बुहारी राम बाबू यादव जे हमरा जरे चुनाव लड़ल छलै, ओ प्रत्याशी छलै हमर, तो ओकरा 3000 वोट से हरेने छै हम चुनाव। अहाँके ओ ओकर वाइफ से ओ एक नियमित प्रो, नियमित प्रो के मतलब बुझलिए, जब तक कंफर्म प्रो नहीं होते तब तक वो नियमित प्रो नहीं, नियमित प्रो में से हटम नहीं, वो तो से हम सरुआ हो नहीं, हम पालिका के कानून के माने छे। 12 लाख रुपया खाजा हम दिली, जाके इंटरव्यू देखू, लेटरे पैड रखने छे, अहाँके प्रमाण चाही तो प्रमाण सहित हम रखने छे फेसबुक पर। 12 लाख के खाजा खेल के मुखिया पट्टी के बच्चा के, पहले बेरिया स्कूल के बच्चा के भ्रष्टाचारी करे के लागी दिए। और खाजा में कथी छे अहाँके, दीवा खाजा में खाजा अहाँ खियाबे आ खाजा बापत के रकम अहाँके दे, तो अभी 2.5 लाख रुपया एडवांस होकर लो पैसा ऑलरेडी है, तो खाजा खियाती तब न पैसा देबे हम यहाँ से। वो खाजा खुआ नहीं रहा, नाटकीय ढंग से अपन दुनिया दुष्प्रयास कर रहा, सरुआ कर देने छे, सरुआ कर देने छे, सरुआ होल वाला जगह पर नहीं जाके बैसल छे, खाता रोकल छे, तलब कतौ पठाता। अपने की चुनौती कतौ भऽ रहल छै जे अहाँ एगो जनता अगर समर्थन अपने में छै, अगर एकटा मेयर में बहुत अपने आप में एकटा जखने ओतेक अहाँके वार्ड के एकटा प्रमुख व्यक्ति रहै छथिन तऽ उनका में एकटा अपने आप पावर रहै छै, कतौ जाकऽ अपने जे छै से असर देखियौ, अगर नहि भऽ रहल छै, अरे, तऽ चुनौती भऽ रहल छै। चुनौती एकटा चीज दुर्घटना नहीं दिए चाहे छी हम, थोड़ा संख्या वाला भी राज्य पर लागि जाइत है, तऽ राज्य एग्रेसिव होके कोनो दुर्घटना या वही भेला के विरुद्ध में अगर दोसर भेला उतारि देते तो एक घटना दुर्घटना होय के अवस्था होइत। ओकरा से कईयो गुना ज्यादा शक्तिशाली हम पब्लिकली हिसाब से हम छी, ओतऽ के जनता के हिसाब से हम छी, कार्यकर्ता के हिसाब से छी, लेकिन अपन कार्यकर्ता के वही हिम में मूव करा देवे तो वो हमरा से कंट्रोल नहीं होते। और राज्य के एगो स्थानीय तो एगो निकाय छै, ओहि निकाय के प्रमुख हम छी, अगर वो ये दुर्घटना कोनो प्रकार के होइ छै तो ओहिके जिम्मेवारी नैतिक रूप से हमरा कहीं ना कहीं हम चुकले, ताहि दुआरे तो हम ओतऽ पछाड़ी हटै छी तऽ ई सब बुझैत हमरा कमजोर बुझैत है। 100 गो वाला आदमी 5000 वाला आदमी भगैत है कि हम विवाद नहीं करऽ चाहै छी, हम लड़ऽ नहीं चाहै छी, तऽ ओ हमर कमजोरी बुझि रहल, मजबूरी बुझि रहल है, हमर ओ ओहि चीजके ई फंडा बना चुकल है। लेकिन मास ओकरा से कंट्रोल नहीं होते जते मास हम उतारि सकै छी, लेकिन दुर्घटना अप्रिय घटना हो जते और ई घटना के हम रोकऽ के अभी तक कोशिश कर रहल छी। ई घटना निम्ति आबऽ के लागी कांग्रेस एमाले चाहि रहल छै, या कि एकरा जेल कोच या कि एकरा दुर्घटना करके घटना करा देत होतै। और प्रहरी प्रशासन चिकर चिकर के हल्ला कर रहल छी कि सुरक्षा के प्रत्याभूति नहि दऽ रहल छै, सुरक्षा हमरा नहि कर रहल छै, हमरा ऊपर थ्रेट छै, हमरा ऊपर चुनौती छै, हमरा मारे के विभिन्न प्रकार के ई सब प्रपंच रचि रहल छै। मतलब अपने कहि रहल छै कि हमरा जान के सेहो खतरा अछि। हाँ, के हम भोज खाय नहीं जा सकै छी, हम कोनो गाँव में जाइ छी तऽ प्रहरी लेके जाय पड़ैत है। ऐसन भी राज है, गुंडा राज ला के रख देने छै। नेकपा एमाले नेपाली कांग्रेस के भी आदमी रहते तो अहाँ के आदमी समाज में जी पोते। एहन किछु अपने संगे भेल से घटना जे अहाँ के घटना हमरा 0 माइल पर देख लू, हमर सबके स्कूल में के दुर्घटना देख लू, गाड़ी के बजाते सरकारी गाड़ी के तोड़ फोड़ वाला घटना देख लू, फेसबुक में देख लू कि 1 साल पहले के कल घटना हम ही कहने छी, फिर दोसर दुर्घटना हम करे के लागि तैयार छी। प्रहरी प्रशासन के आँख ने वहाँ पूज रहल छै। वो तो कहे थे गाँव पालिका अध्यक्ष जी के बुलाओ, मास में कहे थे सब कोई काल्हि आयत। वो तो जाके जे अवस्था से हॉस्पिटल में गेले, अगर हमरा ऊपर प्रतिकार होते तो हम मरती कि नहीं होता। राज्य हमरा सुरक्षा करे के अवस्था में छै नहीं छै। हमरा तो अभी हम सब पिन डाउन करके राज्य जोड़े लड़े जा रहा है। हमर कर्मचारी सुरक्षित नहीं, हमर वडाध्यक्ष सुरक्षित नहीं, हमर उपाध्यक्ष सुरक्षित नहीं, हम सुरक्षित नहीं, और राज्य के हम की बिगाड़ने छी तो कि कांग्रेस एमाले होके गुंडागर्दी करबे तो मार जाबे। अपने असुरक्षित महसूस कर रहल छी, ई कह- हम नानी यार केनो जनता से पूछ सक- एकटा चीज कहल जाऊ, अपनो एकटा चीज बुझै छियै जे ठाम अगर जे गाउँपालिका होय, पालिका में जे विवाद अगर जहाँ शुरू होइ छै, अगर जनता साथ में छै तऽ पार्टी किछु नहि बिगाड़ै छै। जब अपने के जनता अगर पूरे रूप से समर्थन कर रहल हमरा की बिगाड़ रहल है? हमरा कहाँ कुछो बिगाड़ रहल है? बिगड़ जेना अखन, बंद हम अभी बस कुल अभी बंद विचार होय। अभी अब तक सुन लिया, अभी, अभी, अब जनता अखन दुख भोगि रहल वही चांद कतौ ने कतौ जा चांद ने जी हॉस्पिटल बंद कराबे वाला नेकपा एमाले और कांग्रेस की कार्यकर्ता है। अपने भी प्रहरी राय का ओइठन की छै, एहन तोड़ निकालि कऽ ओ हॉस्पिटल अखन से ना कऽ सकै छल। कोन आधार से अहाँ कर्मचारी छी, अहाँ राति में जेबै 12 बजे एहि अवस्था में, जे अवस्था में अहाँके लक्ष्य छै, सुरक्षा के मांग कयल जाओ। के सुन? सुरक्षा के मांग करि के कहै छै, सुरक्षा के मांग कऽ सुरक्षा के अनुभूति दिअ पड़लै। अंचल अस्पताल 1 मिनट बंद होला के बाद दुनिया के थर्रा हो जाइत है। प्रादेशिक अस्पताल बंद होता है तो कि मुखिया पट्टी के अस्पताल है 4 दिन से बंद है तो प्रशासन नहीं देख रहा है, बंद है तो एकर खोले के वातावरण बनाएम तो केहन एहिमे अहाँके जखन अहाँ सबके अगर गाउँपालिका में अगर बात नहीं मिल रहल छै, समन्वय नहीं भऽ रहल छै, तब अहाँ सबके तऽ आगा जाकऽ केना कऽ के बेटर हेतै ओहि पर ध्यान दियौ। कते अढ़ाई साल दू दिन से अढ़ाई साल सँ, अढ़ाई साल में अगर देखै छी सब दिन किछु ने किछु ओहिठाम विवाद भइएटा रहल छै। हम की कहलियै अहाँके कि गाउँपालिका के नाम बदनाम करे के लागि ई पार्टी के नेता सब लागल छै। वही पालिका में जाके वोट लेते, वही पालिका के जनता के ठकते, वही पालिका के जनता से मत लेके अपन राज्य करते, अपन भोग विलास करते, लेकिन वही पालिका के नाम बदनाम करे में दिन भर लग। युवा सब अखन युवा सब सेहो अपने के विरोध में अछि त की युवा सब हुनके दोसर पार्टी के उचारल युवा हम बुरा लगल छै अहाँके, हम युवा नहीं छै, कोन युवा विरोध में छै? युवा अभियान ही सुनलिए, सुनलिए। हम युवा अपने, हम अपने आसे छी। हाँ जी, अपने हमरा जे जे में अखन की छै, जेना ओहिठाम युवा सब सेहो देखऽ में आबि रहल जे पीड़ित भऽ कऽ हुनका सबके जे काज जे मतलब हमरा सबके रात में कोनो और खेल करे थे, दिन में कोनो और खेल करे थे, ठीक है, अतः दुर्घटना करे थे, वो तो दुर्घटना करे थे, वो कांग्रेस के कार्यकर्ता होके सब युवा हमरा विरुद्ध में, तो वह शायद 200 युवा है हमरा विरुद्ध में, बूढ़ा युवा सब मिला के 200 आदमी हमरा विरुद्ध में पालिका में भऽ गेला से हमरा विरुद्ध में सब भऽ गेलै। पूरे 100 के 100% कोनो राजनीति कोनो देश में एगो आदमी हम राजा छियै, राजा के 100 में 100 में नहीं भेलै तो हमरा 100 में 100 आदमी हो जेतै। हमरा विरुद्ध में जे युवा के नहीं नापसंदी छै, हमरा से कोनो डिबेट छै तो हम ओकरा फेस कर रहल छी ने, लेकिन हजारों युवा तो हमरा जोड़े छै ने, देश विदेश में के युवा तो हमरा जोड़े छै ने। अहाँ इहो देख रहल छी ने सोशल मीडिया पर, हमरा पक्षों में तो छै ने। अहाँके ई बात नहीं बुझा रहल है, हमरा जोड़े युवा छै, हम युवा छी, बुझलियै? अध्यक्ष जी, एकटा चीज तऽ अपने की नीक जकाँ सब गोटा के अवगति छेबे करै छै ना कि उपभोक्ता समिति अखन बनै छै, तऽ ई उपभोक्ता समिति बनबऽ के समय में देखै छी कि अपने आदमी के खास कऽ के देखली जे सबमे घुसाबऽ के प्रयास करै छै, अपने जतेक रहल रिलेशन में उनका सबके उपभोक्ता समिति में घुसा दै छै। एकटा आरोप अपने पर सेहो छै कि उपभोक्ता समिति बनबै छै, पारदर्शिता नहि करै छै, अपने में अपने घरे में बना लै छै, एहन बात छै, की छै? ऐसा नहीं छै। विगत के मंत्री से पूछू इंटरव्यू राम सरोज यादव से, विगत के मेयर से पूछू इंटरव्यू, हमरा नहीं पूछू इंटरव्यू। कि पीड़ित सरोजी के बारंबार आए बारंबार पीड़ा दिए वाला, वो तो द्वंद में पारा वाला है। 2 दिन से हम नाम ले रहल छी। 20 वर्ष आगे 25 वर्ष राजे यही पे कल के, अपन राजनीति रोटी यही पे से कल के, अपन कार्यकर्ता के फंसा के अपने गुलामी कराए। हमहू ओकरा जोड़े रहे तो मर्डर केस में फसल रहे, निर्दोष। हमर भी घर लुटाइल छे, हमरा घर में भी प्रहरी बीट राखल छे और हम ओकर गुलामी केने छी। आब हम गुलामी करे वाला नहीं छी। उ चाहबे उहे ता करे थे कि हमर कार्यकर्ता 50 गो फसल है और हमर गुलामी करे, वही पर रोटी सेके थे राजनीति। ये मुखिया पट्टी मुसरनिया गांव पालिका वही व्यक्ति से पीड़ित, हजारों सौ लोग ऐसे पीड़ित है। अभी भूमिगत होए का अवस्था है। उ जल्दो बल्दो युवा सब आई मुखिया पट्टी मुसरनिया गांव पालिका में हमरा से नीमन क्वालिटी के लड़का सब जमाना में बी एड एम एड करके, लेकिन ये मर्डर केस के शिकार होके आई भूमिगत होए के अवस्था है, निर्दोष में, दोषी नहीं निर्दोष में, और ओकर गुलामी करे के मजबूरी में छे। हुनका सबके हुनका सबके उचाल अभी भी ओकर की फंडा, सीधा वहां जय कुमार यादव पुगे, ओकर कार्यकर्ता पुगे, दोनों कार्यकर्ता के डिबेट होए, एक आदमी मरे, जे मरले जे पक्ष, दोसर पक्ष के अपने पक्ष के लोग के फंसावे, अपने पक्ष के लोग के गुलामी करावे। अगर हमर पक्ष के लोग मरले तो मेयर समेत लगाए तो ओकर कार्यकर्ता के फंसा के हम ओया राज करी। अब ऐसा नहीं होए देवे, युद्ध नहीं होए देवे। जी, केना क काबे एकरा सबके, ल क अपनी चलबे क्या ते हेमा बेके ते केकरा लेके चल? बस में जेना हम केकरा लेके चल? ओ हेते, केकरा लेके चल? केना क काब मिला क आ, ई बात होय छै। राज बबे, अपने मिला के जायल जेते कि आप की करबे, आगा के योजना की छै, आगे के रणनीति हम सोचनी होबे अब। हम रणनीति ये सोचले छै, राज से हमरा सीधा कह दो, हम सुरक्षा के चुनौती, तोर सुरक्षा हम देम, हमरा अनुभूति दिला दिए पड़ल। हमारे कहै छी, ये क्वेश्चन आ, और एक जिला के एस पी साहब के पूछ सकै छी, ये क्वेश्चन आ के सी डी ओ साहब से पूछ सकै छी। हमार राज्य सुरक्षा दल के, हमार कर्मचारी के सुरक्षा दल के, तो हमरा थोड़ा ही राजनीति दल से सहमति करके हमार ऑफिस खोल के हम काल्हे खोल देब। हमर मांगे कि हमर बैठ स्वतंत्रता होय पड़ले, हमर स्वतंत्रता पर हनन नहीं होय पड़ले, जनता के मैंडेट से हम जीत के आयल छी, हम काम करो पड़ले। अपने घर गली में चोरे चोरे करके उपभोक्ता समिति बनावे वाला आदमी हमरा पर की क्वेश्चन उठेत। 20% सुन लिए, 20% श्रमदान है अभी मठ मंदिर में, पूछ लिए यार, आए तो देख लिया फाइल में, 20%, 1 लाख में 20,000 रुपया श्रमदान। कतौ के भ्रष्टाचार, कतौ के भ्रष्टाचार। घर में समिति बना ली छे, अहाँ की केलिए? ने ट्रैक्टर खरीद ली, अपन ट्रैक्टर भाड़ा में, सर सफाई में कई दिन काम के लिए, जेसीबी नहीं के लिए, अपन जेसीबी खरीद के भाड़ा में, जेसीबी के ला नहीं के लिए, एम्बुलेंस के ला नहीं के लिए, दवाई दुकान के ला नहीं खोलली, हॉस्पिटल के ला नहीं खोलली, किसान के बोर्डिंग के ला नहीं दिलिए, हैंड पाइप जरान के लिए, हमरा सबसे बेसी अभी हैंड पाइप जरान कर पड़ल। 20 रुपया फीट वाला पाइप दे के 70 रुपया फीट वाला, 80 रुपया फीट के मूल्यांकन कैला लेलिए। अहाँ के पाइप चेक हुए, हमर पाइप चेक हुए, अहाँ एन एस पाइप के पैसा लगे प्लेन पाइप के ला लगली। अभी माननीय तै समय में अपने आवाज उठेने से समय में अपने ए, आगे हम अभियानी छलिए, हम अहाँ के मालूम है ना, हरेक गलत काम के विरुद्ध करे वाला आदमी छलिए, अभियानी के तो हम तो अभियाने में छलिए लागल। और ये दोनों के बीच में ई अहाँ के कांग्रेस पार्टी, नेपाली कांग्रेस पार्टी के एकटा हुकूमत के कारण से हम पार्टी से अलग केला के बावजूद भी हम निर्वाचित होके 3000 प्लस वोट से जीतली। और आज के डेट में निर्वाचित हो दियो, एकरा से हम 5000 वोट से अहाँ लिख लियो पन्ना। दुनू पार्टी के हम कह रहल छी, दुनू पार्टी अगर मिल के हमरा जोड़े लड़लै, 5000 मत के डिफरेंस से चुनाव। एकरा से संतुलन गमा लेने छै की। जी, आप अपने के की विचार, मतलब कि हमरा सुरक्षा जब तक नहीं दे तब तक तक जे छै से ई सब ऐसे भाई। कहना रहते। हम की हमर कर्मचारी सुरक्षित होय पड़ले, हम सुरक्षित होय पड़ले, हमर वार्ड अध्यक्ष सुरक्षित होय पड़ले, हमरा गाड़ी नहीं दिए पड़ले जथाभावी, कोई फेसबुक में गाड़ी नहीं दिए पड़ले जथाभावी, सब चीज के एक सिस्टम है, सिस्टम के तहत रह ओ सिस्टम में तो अगर बात कहती नगर पालिका के आबक ले के? प्रमुख नगर के बहुत सिस्टम सब सिस्टम में ना, ना, सारा सिस्टम में नगर पालिका है, नगर पालिका थोड़ा ही वैसे सिस्टम में। आ सुनो, आ रास्ता में गाड़ी चला रहल छी, आ कनी डेढ़ गाड़ी चला देली दोसर साइड पर तो कहती यहाँ तेसर आदमी के ठोक देबे। नहीं, ओ यहाँ के सलाह देबे, आप चारिम आदमी के ठोक देबे। विरासत के राजनीति कराइली सो, दमनकारी के राजनीति कराली सब। ई दुनू परिवार के छोड़ के तेसर परिवार में राजनीति नहीं होइ छलै। हम एगो गरीब के बेटा ओतऽ जीत के आयल छी, उभरि के आयल छी। आब गरीब के बेटा के हाथ में चलि गेल छै उ पालिका। सरिया के ओहि दुनू परिवार के बीच में उ पालिका जाय वाला स्थिति नहि छै। ओकरा सबके डर लागि रहल छै। ओहि परिवार में से हमरा सब जोड़े रहे वाला जे बढ़िया बेटर आदमी सब छै, ओकरा से बहुत बेटर आदमी सब छै। ई कोनो बात नहि छै कि हमरा जोड़े नहि छै, हम ओकरा जोड़े छी। हमरा सबके नेता है वही पार्टी के पूर्व मेयर के भाई रविंद्र प्रसाद यादव हमरा सबके पार्टी के संरक्षक है, हमर संरक्षक है। ओकरा में काय गुण, काय दमनकारी सोच के गुण, काय आइ केकरो नहीं आगा बढ़ दी। हमरा सन गरीब के बेटा के उठा के लारि के उ मेयर बनेलके, ओकरा हम माने छे, ओकरा हम नेता माने छे। लेकिन दमनकारी लोग हमरे भाई भरदार हमर मेयर बने, हम गरीब के बेटा के नहीं बने। और विकल्प भ सके, लेकिन एमे बंदी कनाई एकर विकल्प नहीं छे। एमे अहाँ के सुरक्षा किछ एहन नहीं रह सके। एतेक आदमी ना समझ नहीं छे जे किछ हुनका कर्मचारी चोट को मुखियापट्टी मुसहरनिया में ऐसा पहिने ते विद्यालय में भ चुकल है, से बहुत रंग के के आरोप लागल छै। आब एकर निचोड़ आबे के छै कि अपने के तरफ से मतलब बंदे रहते, हमरा सबके सुरक्षा दो, तेकर बाद आगा। हम बंद क के घरे बैठल छी, हम अपन जान जोगाओ कि पहले वही करू। अब या डिबेट में जाओ, सुन लिया, या डिबेट में जाओ तो घटना करा दियो। तो अहाँ के हिसाब से खोल जाऊं तो हमर तो कार्यकर्ता जते ना हमरा खोल के लागी ओकर डिबेट में तो दुर्घटना करा दिए। वो दुर्घटना माननीय राम सरोज यादव चाहिए से घटना करा दिए, वो एक कार्यकर्ता के फंसा दिए, ओतऽ के गरीब निमोखा जनता के जेल में कोचवा दिए, ओतऽ के गरीब आदमी के मरवा दिए। कोनो भी जनता मुखियापट्टी के मरते तो वो हमर जनता है कि नहीं। हम गाँव पालिका अध्यक्ष छी तो वो जनता कोनो भी पार्टी के जनता मर- हमारा क्या मात रहा है कि नहीं? वही आदमी जेल जनता जनता हो जनता होते ना, वो माननीय की जनता नहीं है। अगर हमरा जोरे नहीं रहे वाला हमर कार्यकर्ता वो माननीय के वोट नहीं देने है, वो माननीय आई एते बड़का दुराचार करना चाहे तो घर में बैठ के दंड बेसकी करके वो अपने नहीं जाए। जी बुझलिए। मेरे साहब एक चीज और अपने के जेना ऐसा पहिने अपने घर बनावे के बात छले वार्ड समेत दलित बस्ती समेत घर बनल छै, उनका सबके घरो हस्तांतरण किछ के अपने कहने चीज किछ के वार्ड सब भेल छै बस्ती में जन जस्ती पहिने गेल छली हमहूँ सब अनुगमन में हस्तांतरण रहि गेल पास, लेकिन ओहि घर के देखै छै जे तरीका बिछानो छै, एक हवा में छानो हम देखो। अहाँ एगो चीज बुझलिए, अहाँ के ई पहले अहाँ बुझलिए बने के प्रोसेस में पहले बात सुन ले, हस्तांतरण उद्घाटन या ओकरा हम हैंड ओवर अभी तक नहीं केने छी। उ आदमी मात्र बनि रहल है, वही बने के दौरान में रहि रहल है। पहले हमर बात सुन ले, हम की कहने छली ओ दिन कि मुखियापट्टी मुसहरनिया गाँव पालिका ओहि सुन ले। सुनै छी, हम सब जनता से डायरेक्ट फेस टू फेस बात सब भए रहल छै, ओ अपने लग भी प्रमाण छै, हमरा सब लग में जना ओ सब कहि रहल छथिन जे एहि घर में हम रहि रहल छी अखन, लेकिन जाहि तरीका से बनावट छै ओ घर के ओहि तरीका से एकटा अगर हवा आबे जोर से पानि पड़े तो ओ घर के बाहर नहीं जा सके पानि, उस पूरे के पूरे घरे में। अहाँ ई चीज बुझलिए कि 12 टा घर होता और बन के घर बनत हैंड ओवर के प्रक्रिया होते, 12 10 22 टा घर के हैंड ओवर के प्रक्रिया होते, हैंड ओवर के प्रक्रिया होते ते टाइम में आए आ तब हमरा से क्लेम के बात करो कि चदरा उड़ जते, कि वर्षा के पानी में चलते, कि पेंट उड़ जते, कि एकरा सबके टॉयलेट अभी नहीं बनल, टॉयलेट कत करते, घर बना दिलियो, टॉयलेट कत बहुत ज्यादा सब- पहले सुन लिया ना, पहले जमीन एक दूर है, केकरो आधा दूर है, अहाँ के मालूम है बस्ती में गेल छी अहाँ, केकरो पौन दूर है, हैं? हम सब व्यवस्थापन कर रहल छी। हैंड ओवर होती ते दिन अहाँ के न्यूनतो द के बोला के देखाय। कति समय लगतै? लगभग आयो। कति समय? आब अभी 10 टा घर आप बदल के शुरू होती तो हमरा वजह जेठ आकार में 22 घर हैंड ओवर करू। अभी वहु घर के हम सब ठेकेदार के पैसा रोकने छी, वही के चलते ओकर गारंटी रोकने छी कि पहले जब तक ओकर मरम्मत, जब तक ओकर हमरा सबके संतुष्टि नहीं करेबे तब तक आगाड़ी नहीं बढ़तौ। हैंड ओवर अभी हम सब कागजाती रूप से नहीं केने छी। अभी उ भवन पालिका के अंडर सिपेट में छै, उ व्यक्ति ताले अब रह के लागी न है, ताले तुरी ओने सड़ गेले। उ जे दिन हैंड ओवर होते ते दिन अहाँ देखबे हरेक चीज हिसाब से हम सब दुरुस्त करके ओकरा सबके हैंड ओवर। जे जेना मुखियापट्टी मुसहरनिया में शिक्षा के कहबै तऽ बहुत ज्यादा पहिनहु छलै जे ओहिठाम, लेकिन अभाव, लेकिन अखनो देखै छी जे बहुत जे एहन छै जे सम पाँच सँ छठटा बच्चा छै एकटा परिवार में, अखनो शिक्षा सँ जे छै से वंचित छै, तऽ शिक्षा पर अपने के केहन जोर छै? कने सबसे बड़का रहै तऽ अननिर्वाचित, हाँ, दिगवार अढ़ाई साल, अढ़ाई साल निर्वाचित। सुन ले, सुन ले, चंदन जी, पत्रकार के भाषा में 2.5 वर्ष, लेकिन स्ट्रक्चर ओकर डेवलपमेंटिंग के बात करबे तो ओकर निर्माण के बात करबे, ओकर प्लान के बात करबे तो 2.5 वर्ष कोनो बड़का प्लान के नहीं। निर्वाचित होके के बाद 6 महीना कर्मचारी प्लस जनप्रतिनिधि बीच के संबंध, ओकर सिस्टम, ओकर तरीका बुझे में जनप्रतिनिधि के 6 महीना लग जाए। 6 महीना के बाद ओकर कदमे उठे थे। 2 वर्ष में हम सब की कली 13 स्कूल में अभी यहाँ के 12 करोड़ रुपया स्कूल के भवन निर्माण में तेज। जब तक अहाँ अभी हमरा जतऽ से इंटरव्यू ले रहल छी, बाहर के वातावरण एनवायरमेंट पूरे खराब, ठंडा, लेकिन तब तक हीटर चला रहल छी, गर्मी लागि रहल छी, बारिश ते पानी नहीं पड़ते, लेकिन हम सब के लिए स्कूल में तो बैठे के लागि बेंच नहीं छे, छाना नहीं छे, घर नहीं छे, विद्यार्थी आबि नहीं रहल छे। हम सब कहलिए सबसे पहले डेवलपमेंट पर काम करू। आब डेवलपमेंट पर काम हो गए 70% 60% कहो भ गेलै, कहो भवन के वही पुरान भवन के जीर्ण अवस्था के बढ़िया कर दिलिए। टीचर हमरा ला अभाव छे, टीचर भरना कर दिलिए। अब हमर सबके मुखियापट्टी मुसहरनिया गाँव पालिका के स्कूल और जगह से नीमन से चल रहल छे हमर बुझाए के हिसाब से। लेकिन आप फुल्ली डेवलपमेंटिंग में ओकर 1 वर्ष 1.5 वर्ष, जब ठंडो में चिसो एक समय, अभी तो बच्चा स्कूल में नहीं पढ़ सके थे, एहन स्थिति अभी ठंडा, तो इस सब के समय में क्लाइमेट के भी देख के बरसात में नहीं स्कूल बंद रहे। हम सब गर्मी विदा में भी स्कूल बंद नहीं करके हम सब कंटिन्यूटी रखने चले, टीचर के थोप पैसा दे के पारिश्रमिक रोके। और मुखियापट्टी एक अच्छा अभ्यास पर, और अभिभावक भी पहले से उतना जागरूक नहीं चले, सरकारी स्कूल में पढ़ाई बढ़िया नहीं हुई है, चलाई काम कर लिए परीक्षा दे दिए, एहन मेंटालिटी था। लेकिन अब गार्जियन भी अब समस्या के बुझ रहा है, विद्यार्थी के संख्या के उपस्थिति हो रहा है। अब 3टा अभिभावक, सरकार, स्कूल के ई सबके समन्वय सहकारी हो रहा है, समुदाय के जोड़े समन्वय सहकारी हो रहा है। अब हमारा सबके स्कूल पहले से तो बेटर हो रहा है, ये नहीं है कि हम लिए तो इसे खराब हो गई धराशायी हो, बेटर हो रहा है, लेकिन नहीं पूरे बेटर हो, मैं हमारा अवधि जा चुकी थे। नहीं बुझल? जेना के नाम से इतना टाइप के उनका सबके जेबाक चाही, जेना होइ छै जे घर घर में पढ़ाई शिक्षा घर घर में टीचर जरूरी छै। घर घर में टीचर, घर दैलो बच्चा नहीं आयल अहाँ के फोन जाइत है, सब स्कूल में कर्मचारी राखल है, अहाँ के बच्चा नहीं आयल पढ़, प्राइवेट लेखा ओकरा फोन जाइत है, घर में जाके कहे थे अहाँ के बच्चा के नहीं अबैत है पढ़, टीचर घर दैलो कर रहा है। अहाँ देखै छी ने सोशल मीडिया में मुखियापट्टी मुसहरनिया गाँव पालिका अग्रिम स्थान में और शिक्षा के स्तर कोनो बिल्डिंग के स्तर गिर पड़े है तो ओहिने अहाँ ओते जल्दी मजबूत नहीं कर सकै छी। तो शिक्षा ऐसा स्तर चीज जकर ग्राउंड जीरो रहे, वही ग्राउंड के उठावे में कुछ न कुछ तो समय लगते। टीचर के अभ्यास नहीं पढ़ब, टीचर पढ़ब के बानी छोड़ देने, 1-2 क्लास करके छोड़ दिए वाला रेसिस्ट हो गए बॉडी के, काम नहीं करो, अब काम करो पेड़ रहे, थोड़ा दिक्कत हो रहा है। ये सब प्रयास हम सब कर रहा है। अब हमारा सब कर्मचारी भी सहयोग कर रहे हैं, टीचर सब भी सहयोग कर रहे हैं, तो द्वारा शिक्षा में बढ़िया हो रहा है। स्वास्थ्य में केहन छै? स्वास्थ्य में केहन केहन हुनका सबके वृद्ध वृद्धा, गर्भवती महिला छथिन, हुनका सबके की केहन सुविधा सब? गाँव घर क्लिनिक चले छै, खूब चले छै कंटिन्यू। हेल्थ पोस्ट में पर डे पहले 12 बजे अबै छलै, 2 बजे जाइ छलै, से पहले सरकार के पाला में अभी 10 बजे आबि के 4 बजे 5 बजे जाए थे, जी 4 बजे छुट्टी होता है, 4 बजे करे थे 5 बजे डेली अनुगमन है, दवाई पठबू छै, 98 गो आइटम छै हमरा सबके पालिका के तरफ से, बीपी शुगर सबके दवाई मिले था, पहले से बेटर हो रहा है। प्लस में अभी हॉस्पिटल बनेलिए, पूरे पालिका के सब आदमी के एम्बुलेंस फ्री है, फोन करू अहाँ के लेके आए हॉस्पिटल, हॉस्पिटल से घर पुगा देत, से वाला रहले। दवाई दुकान खोल देने छी, पैथोलॉजी सुविधा संपन्न पैथोलॉजी खोल देने छी, एक्सरे अल्ट्रासाउंड के टेंडर कर देने छी, आबि रहल छै, विभिन्न किस्म के इक्विपमेंट्स के टेंडर कर देने छी, आबि रहल छै। स्वास्थ्य में भी बढ़िया छै। अखन ठंडा एकदम बहुत ज्यादा छै, ओना तऽ छेबे नहि गेलै ठंडा कहल जाय तऽ एहि बेर में, लेकिन अखन जे 2-4 दिन से 1 हफ्ता से अगर मौसम अगर चेंज भेलै तऽ बुझाइ छै जेना कि ठंडा के अनुभूति अखन मधेश में खास कऽ कऽ भऽ रहल छै, नहि तऽ ई ठंडा बुझाइ छलै कि जेना हरा रहल छै। तखन ठंडा के समय में खास कऽ कऽ विशेष अपने सबके जे एहि मुखियापट्टी मुसहरनिया में दलित बस्ती छै, ओहिठाम खान पीन रहनाइ के बहुत ज्यादा अखनो अभाव चरण अभाव छै, बुन बुन तला भर रहल छै, तऽ एहिमे की अपने के तरफ से हुनका सबके सहयोग अब देखो अभी की छै, अब एगो कम्बल बाँट देलस या एक दिन की केकरो कर देलस से नहीं। हम सब प्रधानमंत्री रोजगार कार्यक्रम से सबसे बड़का अभी छले गरीबी डोम में, डोम समुदाय के अहाँ गेल छल, अभी जाके देखू सब डोम समुदाय के अहाँ के छत पर। हम ही नहीं कहै छी कि हम बना दे, हम ओकरा सबके काम दऽ के पैसा कमबा के बनवा देलियै, ओकरा सबके बैंक में पैसा रखे के सिस्टम सिखा देलियै। अहाँ के पहले ये निधि आवास कह के जे अहाँ के प्रदेश से गेल छल, ओहि में पैसा कांग्रेसी सब खा लेलकै ओकरा सबके पैसा, ओहि डोम समुदाय के अध्यक्ष बनाए। अभी उ सब कमा के छत पीट के हैंड पाइप जरान करके अभी छत वाला घर में उ सब सुत रहल छै। डोम समुदाय भी संपन्न। हमर की लड़ाई छै, यहाँ you कमर बैठ देला से केकरो गरीबी नहीं हटा सके। हमर काम छै गरीबी हटावे के लागी, समृद्धि लावे के लागी, ओइ पर वर्क करे, रोजगारी के समस्या के सृजना करे, ओकरा सबके काम में फर्क आवे, काम में ले ने लाइव के ओकरा सबके पहले तो सबसे पहलका बात है ओकरा सबके घर बना दी। अभी हम सब 65वां घर इधर हम सब हैंड ओवर एक के छुट्टी करो। और अभी हमरा सबके हेल्वेटास से आके एग्रीमेंट भेले, ओहिने 30टा घर मुखिया पट्टी में अभी वार्ड नंबर 2 में बम्बू वाला आके बना रहा, बनाव जो वह अनुगमन दे छे। सबसे बड़का की कि हमरा सबके दलित बस्ती ने गरीबी विभिन्न पिछड़ल वर्ग सबके घरे के अभाव छे, रही के अभाव बहुत दिक्कत छे। ये बात तो कही रहल छे, स्थानीय तह के पूर्वाधार विकास निर्माण कार्य के लागी 7 करोड़ से 8 करोड़ रुपया चाहे 9 करोड़ रुपया समानीकरण बजट छे। समानीकरण बजट हम सब विकास में अपन लोकेट करके विकास कर सके छे। ई त नहीं छे, खूब छे। प्रदेश सांसद माननीय जी सबके तो चाहिए ले जाए पड़ले न, ओ तक दलित सबके लाए कहियो बुला के एक बार पूछियो न कि दलित आवास पा की के लिए ई आवाज उठेलिए कि हमर मुखिया पट्टी पिछड़ल छे, मुखिया पट्टी देश के सबसे गहीर जगह है, तै के लागी यहाँ की के लिए कुछ मुद्दा नहीं छे, कुछ बात नहीं छे। वोट लेके हम आयल छे तो वोट लेके माननीय सांसद सब गेल छे। एकटा जेना भैया साहब जे अहाँ सबके जे खुला सीमा के कारण छ, एदने विशेष ज्यादा जे छै तस्कर सब अथवा विभिन्न प्रकार के घटना सब अखन देखे छी कि नशा के कुल दिनोदिन बढ़ि रहल छै टापे अथवा कही त विशेष जे अखन के जे अथी जे युवा सब जे छै अहाँके सीमा पार जाके खुला कारण से ओहिठाम सँ खा के अबै छै अहाँके नशा, त ओहिमे अपने के केहन भूमिका छै? जेना अहाँके सीमा बंद के अथवा ओहि तरीका सँ जेना ओहि दिन तस्करी सब सेहो होइ छै, त ओहिमे केहन भूमिका छै अपने के जे सबसे बड़का बात इंडिया और नेपाल के संबंध के कारण से एगो छोट से छोट काम होते है, एक बोरा चीनियो खाए थे तो लोग इंडिया से वो तो खा रहा, इंडिया मार्केट लोग नहीं मिला कारण से खाए पिए वाला सामान सब होता से खा रहा। ऐसे आके कुल्लत में लोग नहीं फंसते, लगावे वाला कपड़ा वही से लोग होता, ऐसे कुल्लत में नहीं फंसते। फंसे थे क्या गांजा के काम, और गांजा के पैमाने पर काम हो रहा, और रात में गांजा टपा के और वही गांजा में 10 गो 20 गो युवा के लगा के गांजा ढोए वाला काम करा के ओकरे सबसे फिर हमरा ऊपर प्रतिशोध सधाव के या जे ओकर एंटी से तकरा पर कराव के काम करे के प्रयास हो रहा है। और खुला सीमाना भेला के कारण से प्रशासन के छेल के भी ई काम सब होइत है वहाँ, है ना? अब हो रहा है तो प्रशासन ने सेक रहा है तो जनप्रतिनिधि कते सिक्योर होते बॉर्डर पर जाके वही गांजा के रोके के काम में कते कर सके थे, वो कोनो बात नहीं है। और हम सब विभिन्न किस्म के आके लगत में नहीं फंसे युवा सब विभिन्न किस्म के कर सके कार्यक्रम करे छे, युवा सबके बोलबे छे, कहे छे विभिन्न समय में कि ई गलत किस्म के है, एहन दुर्व्यसनी काम नहीं करे के छे। एहि में पालिका पॉजिटिव छे। अब पालिका से सब चीज संभव नहीं छे, सब सेक्टर के नथी कर। जे जेना अब अपना सब जही मुद्दा पर बातचीत करे छनो, ओहि में की कह चाहबे अपने लास्ट में, कोनो एहन प्रस्ताव छे जे अपने राख चाहे छी त प्लीज। कोनो प्रस्ताव बर्थिंग सेंटर मनोज मेयर साहब पहले के मेयर साहब कहते हमरा घर के बगल में होना चाहिए, हम कहे हमरा घर के बगल में होना चाहिए, कल कोनो मेयर होते कहते हमरा घर के बगल में होना चाहिए। मेयर के घर के बगले बगले हॉस्पिटल नहीं घूमते। हॉस्पिटल मुखियापट्टी मुसरनिया गांव पालिका के पूरे पालिका में एक एक गो चलबो करता है, एक एक गो स्टेबलो होते। आके उतना बिरामी ना है जो हम 10टा हॉस्पिटल उत खोल दी। पॉपुलेशन देखला से एकटा हॉस्पिटल बढ़िया सुविधा संपन्न हॉस्पिटल के वही आवश्यकता है जनकपुर से दूरी भेला के कारण से। लगराइन देपरा रूपेठा हमार पालिका रहती तो हम नहीं बनेती तो चलते, लेकिन जनकपुर प्रादेशिक अस्पताल में आवक लागी आधा घंटा के दूरी तय करके आव पर के अवस्था है। तो एक बार हम की कह चाहे संपूर्ण गोटे के कि सब कोई विकास के भुत्ता में पार्टी प्रतिनिधि लगाए सब क्यों आहा अपन मुद्दा लेके जनता ने आओ। हमर काम के विरुद्ध करना है ठीक है, आहा हमर गलत काम है वो तो विरुद्ध करो। हम कोशिश करें विपक्ष के जे आवाज उठल हुई आवाज के ही हम सब सामना करके आवाज कैसे नहीं उठे थी, हमर प्रयत्न रहे थे कि विपक्षी कोनो प्रकार के मुद्दा उठवे थे तो हम तुरंत रिस्पॉन्सिबिलिटी करके हो सके हमर इंजीनियर हमर कर्मचारी कोनो गलत करतो है तो हम उतर जाके तुरंत एक बात कत से उठली, हम तुरंत रिस्पॉन्सिबिलिटी करवला गाँव पालिका अध्यक्ष से छी। अहाँ सबके चित्त नहीं बुझे थे तो अहाँ सब गाँव पालिका में ज्ञापन पत्र लेके आ सके छी, अहाँ सब हमारा सबके ध्यानाकर्षण पत्र लेके आ सके छी, हमारा सबके अहाँ सब फेसबुक सोशल मीडिया से इशारा कर सके छी कि काम कर दिए थे। लेकिन लक्ष्मीपुर में अगर अई टोला से अई टोला में परफेक्ट जगह पर हॉस्पिटल बन रहा है, वही हॉस्पिटल के निर्माण कार्य में अहाँ सब बाधा अवरोध नहीं करियो, कोनो किस्म के बाधा अवरोध नहीं करियो। स्कूल में हम सब सर्वा कर देने चाहिए तो कानून बमोजिम नहीं है तो अहाँ सब अदालत जाओ, अदालत से हमरा सब कि नहीं कानून बमोजिम नहीं है एक सर्वा रोक देना है तो हम कानून के पालना 100 अक्षर पालना करवे। अगर हमार सर्वा नियम रीत पूर्वक है तो अहाँ दोसर जगह जाओ, दोसर टीचर आए कि हम सब स्कूल संचालन करला चाहे छी। 12 लाख रुपया खाजा देने चाहिए, आगे खाजा खुआवेला देने रही, भ्रष्टाचारी करला नहीं देने रही। आप 12 लाख रुपया के खाजा खेली हुई गाँव के लोग के जाए कहींगा कि गाँव पालिका अध्यक्ष 12 लाख देने रहते कि खाजा पहले पब्लिक से आए डिफेंस करके आओ। रह गए बात कथी कि पालिका के नाम बदनाम नहीं करी, आई हम जनप्रतिनिधि छी, कल गाँव पालिका अध्यक्ष दोसर युवा कोनो जनप्रतिनिधि होते या कोई जनप्रतिनिधि होते तो हमरा जे दृष्टिकोण से आप देखे छे वही दृष्टिकोण से आप ओकरो देखबे। तै द्वारा हम कहती चाहे छे कि मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिका देश के सबसे गहीर जगह पर छे, एकरा आदरणीय बनवे के छे, एकरा विचारणीय बनवे के छे और देश में एक नाम रोशन करावे के छे। और इमें माननीय सांसद सब कोटे के सहयोग के आवश्यकता छे, इमें पब्लिक के सहायता छे, विभिन्न पार्टी के दल के आवश्यकता छे। अच्छा काम के विरोध नहीं करियो, एगो काम केला से समाज में इफेक्ट होत है। हॉस्पिटल खोल दो तो प्राइवेट क्लिनिक के इफेक्ट होत, हम लैब खोल दो तो प्राइवेट पैथोलॉजी के इफेक्ट होत, लेकिन अई इफेक्ट के कारण से पूरे मुखियापट्टी के समुचित जनता के सेवा में असर होए वाला कोनो किस्म के काम नहीं करो, विरोध करो, नारा जुलूस करो। हमरा गाड़ी कर्मचारी का नहीं पढ़ो, गाड़ी पढ़ के तो हम गाँव पालिका अध्यक्ष हमरा पढ़ो, अहाँ के छूट है, लेकिन कर्मचारी राष्ट्र सेवक कर्मचारी जे दिन रात अहाँ के काम करे थे, अहाँ के पालिका के नाम रोशन करे में और विकास में बहुत अहम भूमिका खेल रहे, वही कर्मचारी के कम से कम सम्मान करके कल अहूँ जनप्रतिनिधि हो गए तो वही कर्मचारी से यहाँ काम करोगे, वही कर्मचारी यहाँ के काम करके देते और एक आदरणीय पार्टी प्रतिनिधि के रूप में यहाँ सब खड़ा हो। हम चिट्ठी कटे छे, पठवे छे, रिक्वेस्ट लेटर पठवे छे कि स्कूल के विवाद है यहाँ सर्वदलीय संयंत्र से बैठक करो, वही सर्वदलीय संयंत्र के बैठक में भी नहीं आवे था और विभिन्न किस्म के विकास अवरुद्ध करे वाला काम नहीं करी। और अभी के जो मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिका है सुशासन में चाहे भ्रष्टाचार न्यूनीकरण में हरेक किस्म के काम में अगाड़ी बढ़ रहा है, इनमें सब कोई सहयोग करियो और पालिका अपन साधन स्रोत जुटा रहा है। अब पालिका के सब चीज अब अपने हुआ जा रहा है। कल खुमा सरकार निरीह भी होते, अगर सामान्यकरण बजट थोड़ा भी होते तो पालिका अब जनता के सेवा प्रदाय में कोनो प्रकार के अवसर नहीं होते, तेहन पालिका बन जा रहा है। और मुखियापट्टी के नाम हम यहाँ के अभी फिर से कहै छी, मुखियापट्टी बेटर पालिका छे, गुड पालिका छे, आदरणीय पालिका छे। मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिका देश में एगो इतिहास कमायल पालिका छे। हजारों वर्ष लक्ष्मीनारायण मंदिर होते छे, लक्ष्मीनारायण भगवान के साक्षी रह के उनके छे। मुखियापट्टी ऐतिहासिक जगह छे, मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिका रमणीय जगह छे और आबो वाला दीद में मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिका के भ्रमण से लेके संस्कृति से लेके पर्यटन से लेके हरेक चीज के विकास में सांसद माननीय विधायक जी, प्रदेश के सांसद, हम लगायत आबे वाला प्रतिनिधि सबके सबके आवश्यकता छै। और अपन गाँव अपन ठाम बनवे में सबको एक ढिका बन के अगाड़ी बढ़ो। नेगेटिव बात पर कोनो नेता के चढ़ायल पर कोनो दुर्घटना घटना अपना पालिका में नहीं होए, कोनो प्रकार के एक्सीडेंटल एहन घटना नहीं होए जै घटना से हमरा पालिका के एगो युवा के मरे पड़े, जै घटना से हमरा एगो युवा के जेल जाए पड़े, ऐसा दुर्घटना घटना नहीं होए, से बात हम कह सकते हैं। जी, बहुत बहुत धन्यवाद। हम सब मेयर साहब के बात सुनू। एहिठाम एकटा जे सबसँ कहल जाय तऽ वास्तव में डुबान वाला क्षेत्र आ सबसँ पिछड़ल छल, लेकिन अखन धीरे धीरे उन्मुख के पर आबि रहल अछि, उन्मुख भऽ रहल अछि। तऽ एक पक्ष हम सब बात सुनू, दोसर पक्ष के बात अपने सबके सेहो हम सब राखब। अखन के लेल कार्यक्रम सँ विदा ले, नमस्कार।